कनिया, ये कनिया। की बात बड़ छै? सुंदर खाना बनेलहुँ अहाँ। नीक छै ना? हूँ। अरे की बात छन? आँय? खाना बनलै? हाँ, खाना बनलै। हिनका वैसा? तऽ हमरो दऽ दियौ ने कनि। हिनका कथी ला दियन खाइ ले? कथी ला दियन हिनका खाइ ले? आँय? चुपचाप जाथुन बाहर के बैठ बैठथुन का। तऽ हमरा बेटाके देलियै खाइ लए? अच्छा, अपन घर वाला के एहि दुआरे दै छी कियाकि ओ कमा कऽ दै छी। ई कमा कऽ दै छथिन? दै छथिन कमा कऽ? एते कमा कऽ हम एते रजलियै से हम किछो नहि छियै ने। ओहो, सबटा हिनके अरजल छै ने? जहिया अरजलखिन तहिया, लेकिन आब नहि। आब जब तक कमा कऽ नहि देथिन तब तक हिनका खाय लए 1 रुपया के नहि देबनि। की कुछो भेलै? की भेलै? अरे कुछ नहि, चुप रहू, खाओ ना, खाओ अहाँ। रे बौआ, समझाबै नहि छी कनिया के? बाबू, आब घरके गार्जियन ई भेलै, ई जे कहतै सएह ने हमहूँ करबै। आँय, हम की समझैयै तू यहाँ का की समझैयै? ई चुप रहू अहाँ। बड़ा देखो, समझाबै देखो। नहि छी, समझाबै नहि छी। तऽ अपना हम बेटाके कहियै नहि सब बात। चुप रहू। अपना बेटा के सबटा बेटो से बतियाइ छी सेहो ले अहाँके दुख एकटा होइए। बात कान खोल के सुनि लो, कमा के आनि के देहारी खटि के 500 रुपया हमरा हाथ में देथिन तऽ हिनका खाय ला देबा, नहीं तऽ खानाइ पिनाइ सब हिनकर बंद, बुझलखिन? कमा के देबै तबे हमरा खाय ला तब देबै, नहीं तऽ ओना नहि देबल छी हम। जाथुन सब, जाथुन कतौ से कमा के आनथुन गा, जाथुन। बुढ़बा बुढ़ौरा भच्चर भच्चर करऽ चलि अबैया सब, भच्चर भच्चर। अरे किया बुढ़बा के भगा देलियै? खाय ला दैतियै से नहि बाबू के। बेसी बजबै अहाँ? नहि बेसी बजबै। अपना खाय से मतलब तऽ अपना खा, तऽ अहूँके खाना खुराक बंद भेल सेहो कहि दै छी। हँ, बड़ा बाबू पर में दया अबै के। काका। हाँ बौआ। जल्दी जल्दी पहुंचा के आबा, मिस्त्री सब तन बैठ जेते ठीक से तरह से पहुंचा हेतै तब देतियै। बोलते नहि तन कहते केतबा काम के लिए ना तऽ। से तऽ सहिए ने कहै छी हाँ, बौआ। तऽ मिस्त्री उठा बैठ बौआ। जेतै। जा धरनी आबा ताले मिला के रखै छियै मसाला ताले। बढ़िया जे रखने। हाँ ठीक है, ठीक है, मिला लै छियै मसाला। मगरुआ। ओ भाईजी अहाँ? हाँ कहू। काज चलि रहल छै ने? हाँ भाईजी, काज चलि रहल छै। आधा लेबर मिस्त्री ना, लंच काका। करि रहल छै। हाँ। अहाँ काज पर की कहै छै मनसुखा बौआ, कमा के नहि लऽ जेबै तऽ हमरा खाइयो लए नहि देतै पुतहु सब, नहि बेटा सब देतै, तें हम कमाइ लए आबि जाइ छी। आहो, पूरा जिंदगी तू कमा खटा के बेटा सबके पढ़े लगले तऽ शादी बियाह कऽ देलहक, अब बेटा पुतहु कहे कि तोरा कमाबे ले? हँ, की कहियौ, खाइयो सब लए नहि दैया टाइम टेबुल। अरे बा। नहि कमेबै तऽ हम खेबै कथी से कहतै। एहन बात? तेहन हमर बेटा या पुतहु या तेहन। जहिया से हम विवाह कऽ देलियै बेटा के, हाँ। तहिया से हमरा दुखे यऽ, कोनो सुख नहि यऽ हमरा। काका, एहि उम्र में तोरा बैठ के खाय के चाही, बल्कि काम करे ला के नहि। जे तू काम करे छै, काम में तो सकै नहि छै हाली। की करियै बौआ, केनाहितो तऽ बड़ करै बीमारी छियै जे ने। भऽ जेतै तऽ फेर कतऽ से इलाज बारी करेबै बाबू? ओते पाइ रखने छै? हमर बात मानऽ, हमरा साथे चला तू अपना घर पर। हाँ। आ तोरा बेटा पुतहु से हम बात करबै। बौआ, तू केतनो समझेबही हमर बेटा पुतहु नहि समझतौ। किया ने समझते? तू हमरा साथ चल, जरूर समझते। चल। चल। देखै छी तोरो केना तू समझा दै छी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, आ बाबू के झाड़ू मारबै, बहू के करबै सेवा। बाबू के झाड़ू मारबै, बहू के करबै सेवा। केहन लागैया देह जाय दै छी तऽ? बड़ा नीक। अहुने घर में चलते बुलते हमर पूरा देह हाथ दुखाए लगैत रहैया। अरे ताहि दुआरे नहि अहाँके हम जाय दै छी। आँय, नहि हैत तऽ रातिमे की करब, अहाँके लहसुन आ करुआ तेल टभका के आ बढ़िआँ से मालिश कऽ देब की। अच्छा अच्छा, कनि की साँझ में खाना बना लेब अपने की? हँ, तऽ की भऽ गेलै, हम अपने बना लेबै। आलू पराठा। हाँ। बना लेब बस, आ दही मंगा लेब। अच्छा अच्छा। ठीक छै। डिब्बे वाला दही आब तऽ देखियौ पौरबै से तऽ नहि हेतै, डिब्बे वाला मंगा देब। हाँ हाँ, दही खूब बहू के लाला के मटर पनीर, शाही पनीर, पनीर कोफ्ता आ खूब आराम से खो आ बहू के दे जा। केहन छै रे? रे केहन छै? अपने बहू के दे जा दै छी, घर में आराम करै छी आ बाप के देन छी काम करे ला। शरम नहीं लागो कनको देह में? अरे काम नहीं करतै तऽ खेतै कतऽ से? नहीं। कतऽ से ओने खेतै? पाँच चोंगरी तू मुँह में जाई। खिएबी आ तोर कनिया खुएते रे? हम केकरो बाप के ठेका लऽ के नहीं घूमै छी से नहि ओ घूमै तऽ अहाँके ठिका लेना है, ई जिंदगी भर ठिका उठे है। अरे जैसे हम ई छोटा छलो जब में रिक्शा चला के हर जोत के कमेल के आ जब बेटा के पढ़ल के लिखल के शादी बियाह केल के, अब जहिया- आराम के समय में जते काम करे ला। जहिया केलकै तहिया। आब बुढ़वा जब तक कमा के नहीं देतै तब तक हम घर में नहीं खाइ देबै। तऽ नहि खाइ देबै। ओ अहाँ से तऽ तऽ बाते नहि करै छी। मतलब बुढ़वा गेल इधर आ। छला। अरे गेल छला तोरा चुगली लारै ला नहि? बुढ़वा हमरा चुगली नहि लारे लागल छलै, हमरे साइड में बुढ़वा काज करै छलै आ मंगरुआ तो पर गवाह है। अरे भाई, तऽ काज करतै नहि तऽ खेतै कतऽ से? आँय? बुढ़वा जे कुछ कहै ला चलि गेला। आँय हो, एगो हमरे माय बाप केलक हमरा एतेटा? आँय, कि हर कोई के माय बाप भाई पोसि पालि के बाल बच्चा के शादी बियाह कऽ दै छै? आँय, अब शादी बियाह केलकै, हम कनिया के छोड़ि दियै? बाप के चलते छोड़ि दियै? तोरा बाप के कनिया के छोड़ दियला? अरे केनको ई बात से बोले शर्म नहीं लागे हो देह में? केनको शर्म नहीं लागे हो रे? माया दया नहीं छो हैं कि घोट के पी गेला है माया दया? अरे आई उम्र में आराम करे के उम्र में एक दो दिन से कि ऊ मसाला बनावेला, मसाला के तगारी उठावेला हैं, शर्म नहीं लागे हो? ए जी, अहाँ के जब बड़का अपने दया से- लगै हा तऽ किया ने लऽ के चलै छी बुढ़वा के अपना घरे? आँय, कैला ने लऽ के चलै छी? अपने घरे राखब। आँय, बड़का दयालु आयल ह, बड़का दयालु मार बारह धऽ कऽ नहि रखबै आ बेसी बचल बचल कोइ बचतै ने तऽ ओहिके चक्कर में बुढ़वा मारल जेतै। रे मनसुखा, तोरा कहने छलियौ ने, तू कहबीही आ तोरो बात कहतौ। सएह भेलौ कि नहि भेलौ? गुदान लगतौ? अरे गुदान दे कोना नहीं। देख बउआ, ऊ तो पराया घर के छै, तू तो एक बेटा छै, तू तो समझ में रे, तू जे चाबी ऊ होते आ तू अपना बहू के माथा पर चढ़ा के रखने छै तैनाते ए, हेतै। हमर से के चढ़ाबा दोगला भरुआ के हमरा घर में कह दै छियै। अच्छा, हम अहाँके समझेलू तो हम दोगला भरुआ हैं? लोग समझा तऽ अहाँके दोगला भरुआ जेना जे अहाँ ससुर के साथ में जे करै छी अहाँ। अरे अहाँके माय बाप के साथ में अहाँके भाई भौजाई करत जा तऽ की ना, होत ए जी, अहाँके मुड़ी साथ में? पकड़ के भगाइए ना जी, घर से भगाइए ना। बेसी तोरा पंचायती एहनो कुपातर बेटा बेसी तू के पंचायती नाम कर लऽ रे। मन कर हाथ सोजा इतना। छोड़ दे त खदम मार दिया, मारे ए। देगा। अपना जे हट, बाप के हट, गिरवान पे हाथ चला, रखी। चला, ने ने हमरा के हाथ समझाबू? व्यस्त अच्छा, अच्छा। कोई हमर गार्जन, गार्जन एक मिनट रुको। कोई हमरा जोर चीज के खिबैया रे बउआ मनसुखा। हाँ, काका। ओकरा से लड़ में तो बेइज्जती है, मैं छोड़ दिया भरिया तू कनी। ठीक है, अब। कनी हमरा बेटी के फोन लगा दे कनी। रुक, नेमाना वाला नंबर हमरा हाँ, पास में तोरा है, पास एक दिन हमरा है। देन छलै। हाँ, देखी ने दा बात करी ने कनी। हाँ, हैया, हेलो। हाँ, हेलो। हाँ, मनसुखा भैया बाजै छियौ, पहचानलिही? ओ मनसुखा भैया हो? हाँ हाँ। की बात? गे, तू घर पर छै आ तोरा बाबू के एते तोर भाई भौजा तकलीफ दै हो, तोरा पता नहि छौ? ओ हमरा की पता, हमरा कहते तब ना हम जानबै, हम तऽ सासुर में छियै ना। आँय? तू एक काम कर, जल्दी आ आ तो अपना बाप के लो जो यहाँ से, बड़ तकलीफ दे हो कर, बाप के मारे हो, पीटे हो आ भगा भगा दे हो। काम कर ला, देख तोर बाबू काने हो बिलक बिलक के। हमरा साइड पर काम करे छलै, हम देखली ना तऽ हमरा बड़ माया लागल, तऽ हम लेने एलियै तऽ यहाँ पर एलियै, तोरा भाई भौजा के समझेलियौ तऽ हमरे पर लड़लौ हन। आइ हमर बाबू कतऽ छै? हैया हमरे लग छौ। दौ तऽ हमरा बाबू के फोन। हले, बात कर। की भेला बाबू हो, गोर लगै छियौ। की गोर लागै छै? एको रति न बेटा मोजर दैया ने कोई मोजर दैया, गले ठोट पकड़ के भगा दैया। ओकरा एते हिम्मत है जे ठोट पकड़ के भगा देता? खाइ सहूलत दैते ने रहैया, कहै छै कमा के रह तब देबो खाइ लए। कमा के तब देबो खाइ ला? कमाबै छै तब अखनी के पता चलबै छै, जमीन जथा लेतै ऊ आ कमा के ओकर बाप खेतै मौगी के। दाय, हम बेसी दिन नहीं जीबो, देखे के छौ तऽ जल्दी आबि जो। बाबू, तू टेंशन नहि ल, हम आबि रहल छियै, फोन रख तू। ठीक है, राखै छियै। लाउ, आबे दहक, अभी फैसला भऽ जेतै, अभी तुरते फैसला भऽ जेतै। आब पता चलते जे नहीं ते हमरा भगबै छलै तऽ ओकरो भगाबै। केहन कसाई है तोहर बेटा आ तोहर पुतोह, हे भगवान, एहन बेटा पुतोह दुश्मनों के नहीं दिए के चाही। एहन कसाई बेटा पुतोह नहीं देखली जिंदगी में रे, बाप रे बाप। हमरा भाई भौजाई के ई चाल छै छा? हमरा बाबू के जे बूढ़ सूढ़ के नहीं देलक खाना आ घर से जे भगा देलक, एहन कहीं चाल करनी भेलै या? अपने चार थरिया खोतै आ बूढ़ सूढ़ कता जतै बौआइ लागी? आँय, ई जे धन संपत्ति जे है, घर घरारी जे, घर दुआर जे है, जे के लेलकै? दोसर ले लेतै या दोसर के देतै खाय लागी? आँय, से मौगी एक नंबर के हरामी छै, एक नंबर के चौरा पटियाली हमर भौजाई एक नंबर के हरामी। आँय, देखऽ तऽ हमरा बाबू कहै छै बुढ़ारीमे कमाइ जाय ला आ खाय ला नहि दै छै, मौगी के केना नीक लगै छै? कहै छै जाहि अङ्गनामे एगो बूढ़ नहि, जाहि अङ्गनामे एगो बच्चा नहि, ओ अङ्गना कहीं नीक लगलै या? हमरा सबके सास ससुर नहि यऽ तब नीक नहि लगैत रहै अङ्गनामे, कतौ जाइ छी तऽ अकेले घर अङ्गनाके छोड़ि दै छी आ चलि आबै छी। आइ तऽ जा छियै आ ओ मौगीके से नहि नतीजा करबै, से नहि नतीजा करबै जे कहियो कोइ कैले नहि होतै। कथी लए कानै छह? नहि काना खिजा, नहि घबरा, अबे दहक जे सब बात तोरा हम समझा देलियै हन। अगर नहि मानतै तोहर बेटा पुतोह तऽ जे हम कहलियै ने उएह बात हेतै। सही में बउआ, बेटा पुतोह में नहीं मानते तो वह बात तू कह लास्ट में दिया। उएह करबही, करही पड़तै। हाँ। खाली आबे तक ना तोर बेटी के। आबे कथी धोखा में आबि गेलियै। आबि गेलही? हाँ। चल। आबि चला त, केना नहि देतै खाय ला, केना नहि रखतै, चला त। सब कथी बुझि लेलकै? हँ, आँय, ओकरे सब तऽ घर घरारी है? आँय, बाप महतारी के नहि खियतै पियतै, ओनाहिते बेलगा देतै जतऽ पति ततऽ। अरे एक नंबर के कसाई हो कन भाई तोहरा, आ कसाई नहीं हो तोहर भौजाई। हो किला नि गेलियै, हमरा भैया के माथा में कथी घुसि गेल है, जे कथी घुसि गेल है, कहाँ गेल हो? लाओ। जोरू का गुलाम। गई। देखी ना। माय गे my, छी। के है, के है? आँय, आ हो केहन काम तू पहचानै करै छियै, छ, कमीना। घर वाली के गोर दबै छ, मोटर फोड़ै छ, आँय, अरे केहन कुत्ता हो गेल बानर तू? को हम नहीं चिनते हैं, हटाओ ना, अंगना से जाओ ना की यहाँ बात से। ये महारानी? माने कि हम कुत्ता बिलाई हो गेलियै? आँय, हम कुत्ता बिलाई हो गेलियै आ यहाँ सब बड़ा नहीं आ ये किया ने हमरा बाप के अहाँ खाय ला दै छियै, किया हमरा बाप से काज करबाबै छियै? अरे अरे अरे, महारानी के बड़ा तीख लग गेलै, बाप के दुख देलियै तऽ अगर बड़ा जे दया माया लगै है तऽ किया ने बाप के लऽ कऽ चलि जाइ है? तऽ कैला ने ले जेबै बाबू के? अहाँ सब लेखा नहीं छियै हम, आँय? छल करही नहीं तहन। बड़ा बाप पर दया माया आबै छौ, लऽ जाही ना अपना ओतऽ। दया माया रहतै नहि। देखै अरे छियौ। बिना तऽ तोरा जन्मेलकै नहि, तऽ ओकरो जन्मेलकै हन। हट। ओ अपन बाप के बेटी छै। हाँ, तऽ कहतै लऽ नहि, तोरा तऽ नहि छौ। लाज शरम माया नहि छौ। माया। लाज शरम नहि छौ, कुत्ता बानर। इएह अरे, दोगला वाला तोरा काम होय करते वाला करते शरम। नहि। करै आइ छै। तक बियाह दान नहि भेलै, इएह दोगलैती करते करते। अरे बियाह दान की, हम तऽ ठानने छी कि जाहि दिन हमार नौकरी हो जेतै ओहि दिन तऽ 101 लड़की एतै हमरा पास में। ये। आ बियाह दान, बियाह दान केकरा नहि होइ छै? आइ जनम में तऽ बाप के अलुआ ने नौकरी हेतौ। अपना लिए आ झक नहि ना। नौकरी हेतौ तऽ बियाहो नहिए हेतौ। छोड़ ना पहिले। ओ तोरा नीक बात कहै छै तऽ तोरा बुरा लगै छ? आँय, घर घर लेने छ तू, खेत बाड़ी लेने छ तू, आ खियतै दोसर, आ दोसर बोलतै से समाज के तू ओकरा पर बोलबह कि एना भेलै ओना अरे भेलै? खेती पथारी जे लेने छियै तऽ रग टघरा के ओहिमे उपजाबै छियै तब कऽ के आ खाइ छियै। एगो बात, हाँ। ई अहाँ के घर नहीं है, ई हमर घर है। अहाँ अपना घर में हुकुम चलायब, हमरा घर में कियो। ऐ, अच्छा की करना है तोरा? की करना है? हमरा की करना है? आ सबके जरी बुढ़बे है। कही दुनिया, अहाँ हमरा बाबू के हाथ नहि लगबै तऽ हाथ तोड़ि देब हम अहाँके। से कहै छी रे, अहाँ के भौजाइ अहाँके बाप माय के एनाहिते करैया, एनाहिते करू, उएह देखला एनाहिते अहाँ कर तब सीखने है ई करे है। एक काम कर, तू खेती पथारी में गुमान करे छी ना रे? अरे घर घर घरारी में गुमान करे छी ना? अरे बा, एक काम करा, अभी तक घर घरारी तोहर नाम पे था। हाँ। है ना? एक काम ल आ चल हमरा साथे कोर्ट में, अपना बेटी के नाम कह दहक। ठीके आ तू कहै अपना छै नाम पे करवा ले, आ तू अपना बाबू के रखी यहाँ हम पर। अपने घर रखबै। ना, एते रख, एते रह तू। अच्छा तो घर से बाहर निकाल, निकाल। अरे तोरी के, ई की बात बाजि रहल है? सारा बाजी उल्टा पुल्टा भऽ गेलै। बुझिए। यहाँ के बहिन दोगली आबि कऽ की केले बीच में यार? आई दोगला आई देखै सब छी। दोगला करबा रहल है। बुझियो, भगवान, ई बुढ़बा जे घर घरारी सबटा खेती पथारी ओहि बेटी नाम से कऽ देतै। तब ना सब कहा जेबै रोड पर भीख मांगबे की? ना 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 ना, भीख ना मांगे के, कुछ करू, गोरदा बात के पकड़ू। पलट ले, बात बात के के पलट पलट ले। जाके गोर पकड़ू। सरकारो मान्यता प्राप्त दऽ देने है। बाबू रहै के हियाँ। नहीं बउआ, हमरा नहीं देबो। बाबू नहीं नहीं बउआ। सुगा नहीं हे। सुगा तू की करे छै? हमरा नहीं चाहिए। छोड़ि दहु। हटि के रह। तू कथी के हटि छै? रह? तू अरे के छै? हमर बाबू है कन, हम अपना बाबू के जे करी। के दाय के दाय। तू सब के छी कहना? अखनिया बाबू के मुड़ी पकड़ के घर से बाहर निकाल देलकै, आ अखनिया काज ने एकर बाबू भऽ गेली। अरे जनी मनी भऽ जाय, घर दुआर के तैं रहै। बिस्तर झाड़ कऽ हां, बाबू के बैसा। बाबूजी आराम करथुन ना। नहीं, हम नहीं करब, हमरा नामे घर में रहबे नहीं करब। नहीं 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 नहीं, कतऽ जबहक आए बुढ़ारी में, कतऽ जबहक? जतो हमरा तो आइ चल हो, जायब। जेनाहिते जर जमीन के नाम लेके जे हमरा ना से लिख देबै कि फटाक से गिरगिट के रंग तू बदल देले कि बाबू के एना करबै ओना करबै। अरे। एकटा दिन से कतऽ छलह तू सब? कोना बेटा पुतहु मरि गेल है से अहाँ लऽ जेबै हमर बाबूजी के की यौ? तऽ बेटा पुतहु जे जिंदा छै तऽ कैले ने बाबू के खिबै छै? बात ई रहि गेलै, जर जमीन के नहि छै बात। हाँ। तू जे लऽ जबही, हाँ। गाँव समाज के लोक सब बुझतै कि बेटी अपना बाप के लऽ गेलै ओ अपना ओतऽ, तऽ लोक सब दूसत हँसत। ताहि दुआरे हम चाहै छी ई हसारत के अतै चापि के राखी। आइ हो, हमरा गांव जते तो तोरा हंसी हसारत हो जाता, आ तू जे ठोठी पकड़ के बाबू के भेजला हा काम करेला, ओमे तोरा हंसी हसारत नहीं भेलो? के के अरे के भेजने बाबूजी के तऽ उ कहलखिन कि बैठल बैठल नहि नीक लगै, ताहि दुआरे टल रहल। चुप। ओ तऽ एते माया आब उठे, एते माया पहिले किया नहि उठल छै? आँय रे बउआ, तू हमरे जनमल, हमरे तू सिखबै छै रे? अरे बाबूजी, हाँ? उसका की सिखबियन? हे, जे भेलै से भेलै, बाबू माफ कऽ दे। की चाहै छथिन बेटा पुतहु रोड पर चलि एतै? आँय? अहाँ सब चाहै छियै हमरा रोड पर दऽ दू, हम किया चाहै छियै बेटा पुतोह के? बाल बच्चा कान जे पकड़ै छी, गलती भऽ गेलै माफ कर देत आब देखा बाबू बाल बच्चा जे जांग पर हगि रहै तऽ की करे जांग के काटि के हटा दे है कि ओकरा पोछि के हटा देलक आँय तऽ ताहि दुआरे जे गलती भऽ गेलै ओहि ओकरा माफ कऽ दे तू आ हमरा सबसे गलती भऽ गेल आइ दिन से नहि ने करबियै ना ना बाबूजी तोहर क्रिया चल खाना खा तोहर क्रिया चल चल दाई तोरा खाना खाना खिबै छी बाबू के कोनो चीज के कमी नहि दाइ हेतौ। खा लेने खिबै छी नहीं हम किया खाएब हमरा अपने घरे खाना उना बनल छलै तो फोन कल है एहन बात कहल सब खाना पीना सब छोड़ छाड़ के हम चलि एलियै आ हम तऽ कहै छियै ई दोगला दोगली सबके कथला बजा लेला जाय दे अपना जो ने तोरा से घर में टिक मुंह संभाल के बात कर अखन तो है। अखन तो मुंह संभाल के हम बात अपना कर बाप का हम बोले के रखै तोर छियै। खजीना नहीं छौ रे बाबू देखला केहन बात बोले भी लऽ जाओ जा बहिन तू छले आहा हा बैस चाय बना दियो कन दाई के हां बैठन दाई बैसा बैसा अभी तो पानी के चाय के याद एलो जा। तोरा घर के ना एक रत्ती तो कुछ चाहिए नहीं तोरा हाथ के हाँ, एगो तो तोरे बात एकर बेकर हमरो भ जात की एगो बात आरो कहिया हमरा तोहर जमीन जथा लेवे से कोई जरूरत नहीं भगवान भगवती के कृपा से हमरा अपने सब कुछ है तोरा सब लेखन हम लोभित इंसान नहीं तोरा तो छियै। अकल बुझला? खोले के लिए हम सब ई केने हाँ। छलियै नाटक अरे तोरा अकल आबै अरे अकल एगो- मतलब पर्दा पर आयल छलै तऽ आर एगो बात कह दै छियै हमरा बाबू के दुनू प्राणी से कोनो आदमी जे दुख देबू आ हमरा जब पता चलत मन सुखा भैया एकर हम बाबू के चीज के दिक्कत होता तो तू हमरा फोन करिया आ तब आके एकनी सबके हम पता चलबै और वैसे भी सरकार ने कह देलके हन कि जा तक माय बाप जिंदा है ता तक उ जमीन के हकदार उ गार्जियन छै मरे के बाद बेटा पुतोह के होइ छै जा तक जिंदा है ता तक बेटा पुतोह के नहीं होते ई सरकार भी मानता दऽ देने छै हमरा तैं दुआरे अगर बाप के जे हमरा निकालबै दुनू प्राणी तऽ कहीं के नहीं रहबै गलती भऽ गेलै माफ कऽ दै जा जा। अच्छा, अच्छा, हमर ठीक बाबू है। माफ कऽ देलकै तू सब कऽ दे अच्छा ठीक है हम जाइ छियै बाबू नीके गोर लागै छी हम जाइ छियै ठीक से रही हाँ ठीक छै नीक से रखबै जा ठीक हो बाबू के ख्याल कऽ के रखिए ठीक है, ठीक चलै है, छियौ जा। कोनो तकलीफ नहीं दी है जाओ बहिन जाओ ठीक है चला चला मन हम तऽ कहै छलियै रहि जैते तू सब नहीं हमरा अच्छा, जा। भैंसी दू दू गो गाभिन है वहाँ पर रहे के हाँ होतै। सही बात सही बात देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आँय अक्सर एहन एहन घटना गाँव घरमे घटै छै आँय बूढ़ माय बाप रहत तऽ ओकरा की कहत कि बुढ़ारियोमे तू खटि खटि के हमरा देल कर आँय पाइ कमा के ला तब देबो तोरा खाइ लए लेकिन एना नहि करैके चाही बेटा पुतोहके नहि करैके चाही आइयो जिंदगी भरि कमा खटा के तऽ देबे केलक माय बाप अहाँ आँय आ बुढ़ारीमे अयलै सुख करैके दिन आँय आ ताहि कलामे अहाँ कहबै अहाँ जाके कमा खटा के हमरा दे ई नीक बात भेलै ई किनो नहि नीक बात भेलै ताहि दुआरे कहै छी जेहन गलती हम दुनू प्राणी करै छलहुँ बाबूके साथे ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब अरे बाप माय बूढ़ भेलै तऽ बूढ़के सेवा करियौ ई नहि कि अहाँ ओकरा कहियो कमा खटा के ला